रमता राम रह। हे ओ बड़का भैया, आमारा तो दामन हे हो छोड़ब हो, बड़का भैया, नहीं छोड़ब कारू भैया के। के पूजा पूजा महीना पंडित भैया, मारा तो आ हे भगवान, हे विधाता, हे परमात्मा, बड़का भैया मारा तो नहीं। हे हो महीना भैया, जाओ जाओ। नहीं जन्मा करू भैया के। के पूजा मरतो दाम सहोदर भाग कारू के नहीं पूजा करने छोड़बा आ नहीं नाम लेने बोलबा। इतने को बात त लक्षण बोलले। महिनाथ बाबा के क्रोध के सीमा नहीं रह। महिनाथ बाबा लपक के लक्षण के कान लार के पकड़ लेलकै, ऊपर ले जाइ छै, धरती पर छोड़ दै छै। कहलकै रे दुश्मन, दुश्मन, एहि समाज में कोई समाज के हिम्मत नहीं होइ छै जे महिनाथ पंडित के मुहा मुही जवाब करिए या महिनाथ पंडित के आज्ञा के भंग करिए। हमरे वंश में जन्म के तू आ हमरा मुहा मुही जवाब कह दलही जे सब बात मान लेब, एगो बात नहीं मानब, कारू भैया के पूजा नहीं छोड़ब। जा तू कारू के पूजा नहीं छोड़बे। तो तुम मरे के लिए तैयार भए जाओ। काल 12 बजे दिन में पूरा आग में जला के मार दबो। जे कारू या जे सहयोगी के तोरा पुकार करना हो पुकार काली है, देखबो के तोरा काल 12 बजे दिन में आग में जल आग से बचावे लावे छो। संत शिरोमणि त्रोड़ा बंधु भाई सनहित नहीं ये दुनिया में, भाई सन दुश्मन नहीं हुई छै। भाई सन हित ने भाई सन दुश्मन। एक भाई अपन सहोदर सागा भाई के प्राण के रक्षा के कारण अपन सिर के कटवा लै छै। आज सहोदर सागा बड़का भाई के देखियो छोटका भाई के आग में जलावे के षड्यंत्र बना रहे है। श्रोता बंधु आप ही प्रिंस कुमार, ये प्रिंस कुमार यादव सोहा कॉलेज गेट के निवासी हैं और ये श्रद्धालु अभी चंडीगढ़ से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं और आप हैं 36 यदुवंशी मधेपुरा वार्ड नंबर 21 के निवासी हैं, बाईपास की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं प्रेमलता कुमारी ट्रांसपोर्ट पुलिस की तरफ से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। ये राजेश यादव बीएमपी की छोटी साली हैं, श्रद्धालु की ओर से 101 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं नंदन कुमार थाना सलखुआ जिला सहरसा ग्राम परसाहा रियांश कुमार यादव रिया कुमारी की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। ऑनलाइन फोन पे के द्वारा श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप हैं राजेश प्रसाद यादव बीएसएफ की पूजनीय माता जी, माता जी की ओर से 101 रुपए की आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। माता जी के चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूँ, आशीर्वाद चाहता हूँ, भगवान से कामना करता हूँ भगवान माता जी को भवसागर की नैया से पार लगा दे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। शिरोमणि द्रोणाबंधु भाई सन हित ने अब भाई सन दुश्मन ने। ध्यान देबै श्रोता सज्जन वृद्ध माँ बहन बाबू भैया सब। आओ ये भैया के दुश्मन यौ सुनबैया यौ भैया भैया बनल समाज बाबा। आओ बनलै महापुरा। जाओ जाओ। भाई सन हित ने, भाई सन दुश्मन ने। भाई के दुश्मन बन के आए महापुरा नगरी में भाई खड़ा भेलैये। श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब महिनाथ बाबा क्रोध के मारे फूलडाली में जे फूल रहे वो फूल के धरती पर गिरा दै छै। कमंडल में जे दूध रहे वही दूध के धरती पर पलटा देलकै। आ लक्षण के कह देलकै काल्हि 12 बजे दिन में तोरा आग में जला के मारबो, जे कारू जे सहयोगी के तोरा पुकार करना है वो पुकार क्या लिए, देखबो के तोरा काल्हि 12 बजे दिन में बचावे लाबै छै। बाबूजी संत शिरोमणि श्रोता बंधु ध्यान देबै। इतना बात कह के महिनाथ बाबा सीधा चल दै छै महापुरा डीह पर। महापुरा डीह पर मंगरू पंगरू नाम के दू भाई बढ़ई रहे, जेकरा कमार और सुतिहार कहै छी। द्वार पर जाके आवाज लगावे, रे मंगरू पंगरू, घर छे आंगन छे, घर आंगन से बाहर हो द्वार पर आ। मंगरू पंगरू दोनों भाई दौड़ल आवे छे द्वार पर, महिनाथ बाबा के चरण में प्रणाम करे, कर जोड़ के खड़ा भए जाए। बाबा कोन अत्या चंदन के यहाँ पांगे ले नहीं दे रही है, कहे रही है कारू भाई हमर मर गए, आ ओकरा हाथ के लगाल चंदन निशानी रह गेल। आइ कोन जरूरी छे चंदन के चेला चिरबे भाई? ककरो शादी विवाह छियै, मुंडन उपनयन छियै, भोज भंडारा छियै जे बाबा चंदन के चेला चिरबे भाई? महिनाथ बाबा कल के नहीं शादी विवाह छियै, नहीं मुंडन उपनयन छियै, नहीं भोज भंडारा छियै। काल्हि 12 बजे दिन में लक्षणा के आग में जलेबै। मंगरू पंगरू दोनों भाई चौंक गए, बाबा भाई के आग में जले भा। महिनाथ बाबा कल के लक्षणा अब हमरा लिए भाई नहीं रहले, दुश्मन भए गेलै। कल के से कोन गलती लक्षण यहाँ के साथ क्या देलक जे लक्षण के यहाँ भाई से दुश्मन बना लेलिए? कल के लक्षणा कारू के पूजा करे छै, नाम जपै छै। हम कहलिए दुश्मन के जे कारू के पूजा करना छोड़ दे, नाम लेना भूल जो। दुश्मन हमरा मुहा मुही आय कह देलकै, सब बात मान लेब, एगो बात नहीं मानब, कारू भैया के पूजा नहीं छोड़ब। जो कारू के पूजा दुश्मन छोड़बे नहीं करते तो दुश्मन इस दुनिया में जिंदा रहे के की करते? वही दुश्मन ले जो 7 का चंदन के चेला काट के ढेर लगा। मंगरू रहे बोर, पंगरू रहे छोट। छोटका भाई बड़का भाई के कहे, भैया हो राजा हो या रंक, अमीर हो या गरीब, मानव के उचित बात मुहा मुही कह दे के चाही कि नहीं? बड़का भाई कल के मानव के प्रत्येक श्वास से उचित बात बोले के चाही, लेकिन बोले के हिम्मत होए के चाही। कल के त आए महिनाथ बाबा के उचित बात कह देबै, अच्छा लागे या बुरा लागे। पंगरू कर जोड़ लेलके, बाबा एगो बात कही। महिनाथ बाबा कल के बोल ना, कल के बाबा सुना, आय भाई गलती कैलको ये त भाई के तू आग में जला के मारे ले तैयार छो। किया भाई तोहर बात नहीं मानलक, तोरा आज्ञा के भंग कै देलक, तोरा मुहा मुही जवाब कै देलक। भाई के तू आग में जला के मार देबह ठीक छै, लेकिन विचार करह त बाबा, जे बेटा के तू जान से जन्म दिलह है, वही बेटा के तू पढ़ा लिखा के विद्वान बनेबह, पालन पोषण कै के जवान करबह। जवान मोनमती में जे तू अपना जान के जन्मल बेटा के आदेश देबह, तोरा आदेश के जे तोहर जान के जन्मल बेटा नहीं मान, तोहर पढ़ाल लिखाल बेटा जे तोरा मुहा मुही जवाब कै दो, तोहर पालल पोसल बेटा जे तोरा आज्ञा के भंग कै दो, तो बेटा के बाबा आग में जला के मार सके छो। महिनाथ बाबा कल के रे मंगरू पंगरू, बेटा के कहीं लोग आग में जला के मार लकैया। मंगरू पंगरू दोनों भाई काने लगले, बाबा बेटा गलती करतो ते बेटा के आग में जला के ने मारबह, भाई जब गलती केलकै ते भाई के तू आग में जला के मारे ले तैयार छो। जबकि बेटा मानव के बार बार मिल सकैया। बेटा मर जा, पत्नी मर जा, दोसरो शादी मानव करे छे, ओहो से जब बेटा जन्म लै छे त जान के जन्मल बेटा कहाबै छे। बाबा तू अपने प्रवचन में की कहे रहो, ओहि बात के भूल गेल हा। ध्यान से बाबा सुनी हा, गोस्वामी तुलसीदास जी रामचरित्र मानस में की लिखलखिन है, सुत बीत नारी भवन परिवारा, हो ही जाई जग बारम बारम। सूत बीत नारी भवन परिवारा, सूत मने पुत्र होय छे, बीत मने धन होय छे, नारी माने पत्नी होय छे, भवन माने घर होय छे। ई सब चीज मानव के इस संसार में दोबारा मिल सकई है। फिर गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित्र मानस लंका कांड में लिखलखिन है, असमय जान उठहु मोर ताता, मिली हे नो जग में सहोदर भ्राता। अस जान उठहु मोर ताता, मिली हे नो जग में सहोदर भराता। भराता के अर्थ भाई होय छे। पंगरू के महिनाथ बाबा के बाबा हे हो बेटा बेटी पत्नी धन संपत्ति हित प्रेमी दोस्त महीम यार कौर कुटुंब, तोरा ए दुनिया में बार बार मिल जेता, लेकिन जे सहोदर भाई के आए तू आग में जला के मारे ले जा रहल है, सहोदर भाई के जे तू आग में जला के मार दबह, एओ महिनाथ बाबा ता एका कोई खाके जनमल सहोदरा। महिनाथ बाबा नहीं मिलता दूनी या हो। हे हो संसार संसार जाओ जाओ। महीना पंडित बाबा जाओ जाओ। चले पुरस्कार की ओर। आप ही दिनेश प्रसाद यादव के पोता ही निशांत राज कोपरिया 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और ये सुरेश प्रसाद यादव दरोगा साहब के सुपुत्र ही विकास कुमार बिहार पुलिस 101 रुपए की पुरस्कार आए हैं। और सुरेश प्रसाद यादव यज्ञकर्ता दरोगा साहब, ये सुरेश बाबू की ओर से 101 रुपए की आशीर्वाद हमारे मंडली के लिए आए हैं। गुरुजन के चरण कमलों में कोटि कोटि नमन करता हूं, आशीर्वाद चाहता हूं, भगवान से कामना करता हूं, भगवान गुरुजन के परिवार में सम्मति दे, मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे, बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। बेटा जब बाप के जांग पर गंदा कए दै छै, बाप की करै छै? जांग काटि के फेंक दै छै कि गंदा के साफ करबाबै छै। वह समान लक्षण तोहर छोट भाई पुत्र के समान छ, तू लक्षण के बड़ भाई पिता तुल छो। लक्षण जे गलती केलकै तऽ लक्षण के बुझेबह समझेबह कि आगे में जला के मारि दबह। याद छियै बड़ भाई के धर्म, याद छियै बुजुर्ग लोग के कार्य। हे मैनाथ बाबा, हमरा बाप के बाबा तुम मानो। आओ ये लक्षण के नैया आगा में चलैयो ये महीना पंडित बाबा। आओ छिया सहोदरा ये बाबा, लक्षण के आग में नहीं जला, लक्षण तोहर सहोदर सागा भाई छिया। चले आप हैं रविंद्र कुमार रवि शाह, कोसी हार्डवेयर, भपटियाही बाजार सरायगढ़। ये NH 57 से श्रद्धालु के ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। ये श्रद्धालु अभी सरायगढ़ भपटियाही से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप ही नंदन कुमार, थाना सलखुआ, जिला सहरसा, प्रियांशु कुमार यादव, रिया कुमारी, ग्राम परसाहा श्रद्धालु की ओर से शानदार 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु ये हरियाणा से भी यह कार्यक्रम लाइव देख रहा है। यह जो अभी कार्यक्रम चल रहा है, यह पूरा विश्व में यह कार्यक्रम चल रहा है, जो हर आदमी मोबाइल, लैपटॉप और टीवी में यह अभी देख रहा है। सभी को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। सभी से आग्रह है एक एक शेयर कर दें कि और लोगों तक यह कार्यक्रम पहुंच सके। बोलो बोलो सच्ची दरबार की। श्रोता बंधु, माँ बहन बाबू भैया सब, मंगरू पंगरू दोनों भाई कल के बाबा लक्षण तोहर सहोदर सागा भाई छिया, लक्षण के आग में नहीं जला हो। महीना तो बाबा कल के रे मंगरू पंगरू, तोरा हम आदेश दे ले लियो ये कि तोहर उपदेश सुने ले लियो ये बाल। मंगरू पंगरू दोनों भाई कर जोड़ लेल के बाबा अपने के जमीन में हम बसल छी, अपने के अदब शासन में हम जरूर रह, लेकिन हमर जे धर्म रहे यहाँ के कह दिलो, बात मानू या नहीं मानू, भाई तो यहीं के छिया। बाबूजी मंगरू पंगरू दोनों भाई रुखान बसोला आरी कुल्हारी लाके पोखर के महार पर पहुंच गए। सात गा चंदन के काट के चेला चीर के घनुआ लार के ढेरी के तरह सरहा घाट पर ढेर लगा रहे। कभी लिखलखिन ये बाबूजी, बुरे दिन जब आत हैं तीन चीज भयो भिन्न, खाना बानी बैस की विधाता लियो। मानव के जब बुरा समय आवे वाला रहे छे ने, भगवान तीन गो चीज मानव के पहले छीन ले छे। कहबे कौन कौन चीज? सबसे पहले सात्विक भोजन। जे मानव के भोजन बिगड़ जाए, जे मानव दारू तारी गांजा भांग मीट मांस मदिरा के प्रयोग ज्यादा करे लागे, पी के कते नदी नाला रोड सड़क पर घोलेट जा, बुझ जियो एकर समय खराब भए गेलैए, दिन खराब भए गेलै, समय बिगड़ गेलैए। दोसर में लिखलखिन ये बानी, जे मानव के बानी अटपट भए जा, बोले के कुछ बोल जा कुछ। कभी लिखलखिन ये बानी तो अनमोल है, जो कोई बोले जान, हिये तराजू तौल की तब मुख बाहर आन। वाणी अनमोल छे बाबूजी, ये वाणी के मूल्य क्यों नहीं दे सकैया, लेकिन वह मानव के वाणी अनमोल छे जे मानव अपना हृदय के तराजू में तौल के तब शब्द के बाहर निकाले छे, जे सुने वाला के करुआ त नहीं लागता। तेसर में लिखल है बैसनी, बैस की यानी बैठना उठना, संगति, जे मानव के संगति बिगड़ जाए। कभी लिखल है संगत से गुण आत है, संगत से गुण जा, बांस फांस मिश्री एके भाव बिका। महिनाथ बाबा के संगति बिगड़ गए रे बाबूजी। कभी फिर लिखलखिन है संत शिरोमणि श्रोता बंधु, ज्यों रही मन उत्तम प्रकृति, का करी सकत कुसंग, चंदन बीस बिया पे नहीं, लिपटे रहत भुजंग। ज्यों रही मन उत्तम प्रकृति, जे उत्तम प्रकृति के लोग छे, उत्तम लोग छे, ओकरा संगत भी नहीं बिगाड़ सकैये। कोना जेना चंदन में सांप लिपटल रहे छे, तैयो सांप के बीच चंदन में जरा सा भी असर नहीं क्या रहे करे छे, ओहिना जे उत्तम प्रकृति के लोग छे उ ओकरा कुसंगत भी नहीं बिगाड़ सकैये। महिनाथ बाबा के कपटी लोग से संगति भए गेले रहे। कभी फिर लिखलखिन ये कपटी मित्र नहीं चाहिए, पीठ पोछ बात ले, आगे राह चढ़ाई के पीछे से धोखा दे। सबसे खतरनाक होइ छे बाबूजी कपटी मित्र, कपटी दोस्त, कपटी हितेश। कपटी ब्राह्मण बाबा के पल्ला में महिनाथ बाबा पड़ गेल रहे। सात का चंदन के काट के चेला चीर के सरहा घाट पर ढेर भए रहले ये। दोपहर में लछन गेले सरहा घाट पर गाय के पानी पिलावे ले, नजर पड़ गेले सात का चंदन के चेला पर। मन में सोचे भैया चेला क्या चिरलकै है, आखिर चेला चिरने हेते त मंगरू पंगरू भैया क्या त हमरा घर के जतेक फर्नीचर के काज होइए वह करैए। एक बार पोखर के महार पर जाकर पूछिए जे किया चेला चिरै छो। टुघरल टुघरल लछन पोखर के महार पर पहुंच गए, गाय के लहटा बथान पर रोक दलके। मंगरू पंगरू दोनों भाई के आगे में खड़ा भए गेले, कर जोड़ के कहे हे ओ मंगरू भैया क्या चेला चीर रहलो ये, तोरा मालूम नहीं छै कारू भैया के निशानी सात का चंदन रहे, क्या हमरा कारू भैया के निशानी के काट के तू समाप्त कर रहलो ये। मंगरू पंगरू दोनों भाई लछन के बगल में बैसा ललके, लछन के समझावे सोन जहाँ और सूर्य भगवान उगै छै ने वहाँ और मानव प्रणाम करे। तोहर मालिक रहो कारू, कारू बाबा मर गेले तोहर मालिक भए गेलो महिनाथ पंडित, जे कहै छौ किया न मान लै छी। कल के भैया माने वाला बात कहते तब न मानबै, जे बात हम नहीं मानबै से बात हमरा भैया कहिए। दोनों भाई लछन के गोद में बैसा के लछन की सूरत निहार के काने मंगरू पंगरू दोनों भाई जे आहा ये मोहनी मोरतिया सामली सूरतिया वाला छटका भाई के काल बड़का निर्दयी भाई आग में जला के मार देत। दोनों भाई काने can can के लछन के कहे लछन सोन हे रे तोरा जाए दुनिया में जिंदा रहना छौ त ऐ महपुरा नगरी के धन संपत्ति के लोभ के त्याग के तू महपुरा नगरी से जान बचा के भाग जो। लछन कल के तोरा पूछे छियै चेला किया चिरै छौ त हमरा कहै छौ जान बचा के भाग गेलै, की भेलै जे जान बचा के भाग गेलै। दोनों भाई मंगरू पंगरू काने आ लछन के कहे लछन सो से लछन हे रे तोरे ले रे भाई, भैया रे हेरे चेला चिरे लको लछन बबुआ, चिड़ेल को कायल 12 बजे दिन में आग में जला के मार देतो, जान बैल बचा के महापुरा नगरी से भाग जो। लक्षण कर जो लड़के से कौन गलती भैया के साथ के लिए जे तोरा हमरा आग में जला के मारते। कल के भैया के मुहा मुही सवेरे सवेरे बोल गेली। भैया के कह दली जे सब बात मान लेब, एगो बात नहीं मानब, कारे भैया के पूजा नहीं छोड़ब। लक्षण काने क्या न हमरा भैया के बुझा दिल, समझा दिल जे भाई के कहीं भाई आग में जला के मारलकै। मंगरू मंगरू दोनों भाई लक्षण के कहे, भाई रहतियो महीनाथ पंडित तब ने बात के बुझतियो। हेरो महीनाथ पंडित भाई से कसाई बन गेलो या, एको गो बात बुझे ले तोहर भाई तैयार नहीं छो। काल तोरा आग में जला के मार देतो, जान बचा के तू भाग जो। बाबूजी लक्षण घबरा गए, मन में सोचे भैया जब चेला चिरबा दिलकै है, बहुत आगे तक बात चल गई है। सबसे बड़ो समाज होइ छै, समाज में जाइ छियै, घर घर आंगन आंगन जाके समाज के my बहन बाबू भैया के कहबै जे हमर भैया हमरा आग में जलबै ले चेला चिरा देलकै, हमरा भैया के समझा दियो, बुझा दियो, आ भैया से हमरा बचा लियो। श्रोता बंधु, महापुरा नगरी में घर घर आंगन आंगन जाके लक्षण प्रत्येक समाज के सबके लक्षण कर जोर जोर कहे हो समाज बाबा। भाई हमरा लिए चेला चिरा दिलकै, हमरा भाई के बुझा दियो, समझा दियो जे हमरा आग में किया जला के मारता। भाई के कहे भाई आग में जला के मारलकै। बाबूजी कवि लिखलखिन ये सबे सहायक सबल के, निबल न कोई सहाय, पवन जगावत आग को दीप ही देत बुझाए। समाज में सब सहायता करे छे मुंहगरे लोग के, गरीब के सहायता करे वाला क्यों नहीं। उदाहरण देलखिन ये जे आग छे सबल, एक घर में आग लाग जाए, हवा पवन नाम छियै हवा के, हवा चले लागते 50 घर में आग लग सकैए। दीप जे जले छे छे गरीब, हवा चले लागते हवा दीप के बुझा दे, वह हवा आग के धधका दे छे आ दीप के बुझा दे छे। वह समान कोई नहीं लक्षण के सहारा बने छे महापुरा नगरी। फिर कवि लिखलखिन ये कबीर बाबा के बीजक में, कबीरा बात गरीब की साच ना बूझे कोई, धनी की झूठ में हाँ जी हो। कबीरा बात गरीब की साच न बुझे कोई, धनी की झूठ में हाँ जी हो। गरीब जे सचो बात कहलक निकल की बोलते केकरा बोले लाबै छै, आ अमीर आदमी झूठो बोलल त ओहिमे कहलक हाँ ठीके कहै छी। बाबूजी फिर लिखलखिन ये कबीर बाबा के बीजक में कवि, कबीरा तेरी जगत में उल्टी देखी रीत, पापी मिलके के राज करे, साधु मांगे भीख। कबीरा तेरी जगत में उल्टी देखी रीत, अब पापी मिल के राज करे, साधु मांगे भीख। देखे छियै कुर्सी के कारण कते उठा पटक भए रहलै। साधु जे चलि आबे भीख मांगे ले, तऽ हमर माय बहन कहलक एहन धुम्मा धाकर शरीर छौ, कमा के नहि खाए छै जे मांगने घुरै छौ। संत शिरोमणि श्रोता बंधु, लक्षण के कोई सहारा ओहि महापुरा नगरी में नहीं बने छै। ध्यान देबै, आओ, ये कोई नहीं सहारा। यौ सुनबैया यौ कोई नहीं, नहीं यौ सहारा। लक्षण के होइ छै समाज बाबा, नहीं होइ छै महापूरा। कोई लक्षण के सहारा महापुरा नगरी में नहीं होइ छै। आ कोई नहीं लक्षण के कहै छै तोरा भाई से हम बचा लेब, नहीं कानन। फिर कभी लिखलखिन ये, गरीब गिरे पहाड़ से कोई न पूछे हाल, आ धनी को कांटा चुभे तो दौड़े लोग हजार। गरीब पहाड़ से गिर किया न जाए, मर किया न जाए, हाल पूछे वाला नहीं छै। जे मुहगर लोग छै, धनी लोग छै, कटो चुभ जेतै ने तऽ हजार गो लोग दौड़तै। संत शिरोमणि श्रोता बंधु, वएह समान लक्षण के कोई हाल नहीं पूछे, कोई नहीं कहे जे तोरा भाई से बचा लेब। अंत में लक्षण के जे कोई बोल भरोस नहीं दिलके, मन में लक्षण सोचे जे समाज के लोग जे कोई हमरा भैया के मुंह पर बोले ले तैयार नहीं छै, चला चिरा गेलै, आब आग में जला के हमरा मारिए टा देतै, आब हम नहीं बचि सकै छी। काल्हि भैया हमरा आग में जला के मारि देतै, मरै से पहले एक बार आंगन जाइ छियै, माय के चरण में प्रणाम कए लेबै, आ माय के कहि देबै जे माय गे, ए छोटका बेटा से तू धीरज बान्हि ले, काल्हि छोटका बेटा एहि दुनिया से विदा भए जेतौ। कानल कानल लछन आंगन जाइ छै। जहिना लछन कानल कानल आंगन जाइ छै, आंगन में माँ मायामती खड़ी रहे। My पर लछन के नजर पड़ले, लछन हाथ उठा के काने लागले। My लग जाइ छै, भरि पांज के my के चरण के लछन पकड़ ले। My दयालु एक माँ ही एहन छै जे निश्चल प्रेम अपना बच्चा से करै छै। भरि पांज के my लछन के उठा के हृदय से लगा लेलकै, आंचर से आंसू के पोछ। बाबू की भेलो, किया कान लेलही हमरा लग, के की कहलको तोरा? लछन काने my गे, काल्हि छोटका बेटा एहि दुनिया से विदा भए जैतौ। My कहलकै कतऽ जेबही काल्हि 12 बजे दिन में? लछन कहे my काल्हि हमरा आग में जला के मारि देतै। कहलकै तोरा आग में जला के मारतौ क्या? दुश्मन एहि दुनिया में पैदा ललके जे हमरा छोटका बेटा के आग में जला के मारत? केकरा साथ कोन गलती कैलही है? के कह देलको तोरा आग में जला के मारबो? जल्दी बोल। My के आंचर पकड़ के लक्षण काने, my गे, हमर गलती एतने गो छै जे सवेरे सवेरे मुहा मुही जवाब कह दे। कल के केकरा मुहा मुही जवाब के लिए? My के आंचर पकड़ के लक्षण कान, my के केकरा मुहा मुही जवाब के लिए? के कल को आग में जला के मार देबो? जल्दी बोल ने। लक्षण काने, my के कहेगे, माँ आ भाईया, मैयो हे गई भैया, आगे पान लई आ कसैया गे, माता जी, हमरा लिए माँ पूरा हे गे गे नगो। भाई हम लिए कसाई बनलो ये। माइकल के कोन भाई तोरा लिए कसाई बनलो? लक्षण काने, जे भैया के काशी में पढ़ा के ज्योतिष पंडित विद्वान आचार्य बनेली। माइकल के मेहनाथ पंडित, लक्षण कल के हाँ। माइकल के आंसू के पोछ, एहनो होइ छै? भाई के कहीं भाई आग में जला के मारलकै है? महिनाथ पंडित तोरा डेराबै छौ, दमसाबै छौ, धमकाबै छौ, नहीं कान, नहीं आंसू गिरा। लक्षण काने लगले, my गे, हम तब बुझतिए भैया हमरा डेराबै छै, दमसाबै छै, धमकाबै छै, जब उ बेमनमा भाई हमरा लिए चेला नहीं चिरेती हो। कारू भैया के निशानी 7 गा चंदन के कटवा के बड़का भैया सरहा घाट पर अघनुआ लार के ढेरी के तरह ढेर लगेल को, कल 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार तो माँ, छोटका बेटा के तू गर्भ में ढोई ले है, हमरा कारण तोरा जे कष्ट भेल है तो माँ तोरा भूल जाइए। माइकल के चेलो चिरा दिल को महीना पंडित। लक्षण कल के हाँ। माइकल के जो चेला चिरेल को, ये तो महीना पंडित के चेला चिराले रह जेते। चल हमरा साथ, महीनाथ पंडित के बुझा देबे, समझा देबे, तोरा आग में नहीं जले, तू चल। लक्षण कल के my भैया लग नहीं जो, भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गले, नष्ट भए गेलै है, तोहर बात नहीं मानतो। माइकल के हमर बात महीना पंडित नहीं मानत है। सोन तेलियो मिठाई मिठाइए होई छै। लछन बाबू रे, तेलहियो मिठाई मिठाइए होई छै, आ लेलहियो माँ बेटा बेटी के लिए माइये होई छै। कैले रहे आ जय बेटा के माय लेल छै, बौक छै, विकलांग छै, अंधी छै, बहिरी छै, गुंगी छै, अगर वही my के बेटा पढ़ लिख के विद्वान भए जाए, समाज सेवी भए जाए, मुखिया सरपंच भए जाए, एमपी एमएलए भए जाए, मुख्यमंत्री प्रधानमंत्री भए जाए, तऽ वही लेलही my के ओ बेटा my नहि कहै छै। केहनो जब पढ़ के पंडित ज्योतिष विद्वान आचार्य महिनाथ बन पंडित बनले, हमरे कोई सन जन्म लेलकै, जननी हमी नहीं छियै, हमरा बात के नहीं मानते, चल हमरा साथ। आगे आगे माँ आ पीछे पीछे लक्षण माय के आंचर पकड़ने जा रहे महिनाथ बाबा लग। जय द्वार पर महिनाथ बाबा रहे वही द्वार के नजदीक जब लक्षण पहुंचले ने तो मन में सोचे भैया तो वहिना हमरा पर क्रोधित भेल छे, और भैया के सामने जेबे तो और हमरा पर क्रोधित भए जेते। बाबूजी my के आंचर छोड़ के लक्षण एगो घर में जाके छिप गए। My मन में सोचे महिनाथ पंडित लग जेबे तो महिनाथ लग तो 10-20 गो प्रतिष्ठित लोग हर समय बैसल रहे छे, ये हमर घरेलू बात छे, ओहि जगह जाके कोना कहबै। My तात के ओर में काने लागल, आंख से आंसू my के तात के ओर में गिरे लागल। ध्यान दो सज्जन वृंद, तात के ओर में my काने। संत शिरोमणि श्रोता बंधु, my जे टाट के ओर में काने रहे, my के कानब के आवाज जे महिनाथ बाबा सुनलकै, महिनाथ बाबा मन में सोचे my कथी ले जगह काने ले ले या, कोनो जरूरी my के रहे, my हमरा बोलबा लती है, एहि जगह काने ले ले 10-20 गो प्रतिष्ठित लोग छे, की कहता है। महिनाथ बाबा अपने से खड़ा होय छे, my लग जाय छे टाट के ओर में। जहिना my लग महिनाथ बाबा गेलै ने, my के नजर जब महिनाथ बाबा पर पड़ गेलै, my हाक उठा के काने लागल। श्रोता बंधु, संत शिरोमणि श्रोता भगवान, हाथ उठा के माँ मायामती काने लागले। महिनाथ बाबा my के कहे, हे गे माँ, की भेलो, किया काने छी, किया कानल हमरा लगेली है। माँ मायामती कुछो नहीं बोले। ध्यान देबे बाबूजी, महिनाथ बाबा के ससुराल रहे सहरसा जिला नवहट्टा प्रखंड परस बन्ना गांव, आ कारू बाबा के ससुराल रहे दरभंगा जिला बहेरी प्रखंड आमा बिजुलिया गांव। बहेरी प्रखंड में 2 गो बिजुलिया छे, शेर बिजुलिया या आमा बिजुलिया। तो आमा बिजुलिया में कारू बाबा के ससुराल रहे। 6 महीना से कारू बाबा के धर्म पत्नी विधवा बन के महापुरा नगरी में रहे। महिनाथ बाबा my के कहे, my गे परस बन्ना वाली तोरा कुछो कह दिलको है, या बिजुलिया वाली दुल्हन तोरा कोनो उल्हन पराग दिलको जे कानल हमरा लगल ही, की भेलो, किया कानै छी, किया आंसू गिरे छो तोरा। माँ मायामती के आंसू गिरई छै, आ can can के महीना बाबा के माँ मायामती कहई, हे रो बड़का बेटा आ काना थीले। अरे तो आ पढ़े लियौ रे। चार गो बेटा भगवान ऐ बुढ़िया माय के कोई महपुरा नगरी में दलकई। जय में सबसे बड़ भाग के तू जन्म ललही। हमरा लालसा रहे जे चारों बेटा के हम पढ़ाबी, शिक्षित बनाबी, विद्वान बनाबी, लेकिन वही सामर्थ्य भगवान नहीं देने रहे। अंतिम निर्णय ललिए जे 4 गो बेटा के हम नहीं पढ़ा सकबै, एगो बड़का बेटा के जब पढ़ा लेबै, एगो बड़का बेटा जब हमर शिक्षित भए जेतै, ज्ञानी भए जेतै, बुद्धिमान भए जेतै, 3 गो छोटका बेटा जब मूर्खो रह जेतै ने, तऽ एगो बड़का बेटा तीनू छोटका मूर्खा के बुझा के समझा के घूंघट के रखतै। ऐ आशा के साथ हम तोरा पढ़ेलियो रहे, लेकिन तू नमक हराम बन गेली। महिनाथ बाबा कहलकै हमरा जे काशी में पढ़ैली तऽ गलती की केलियो? हँ, कोने वंश खानदान में दाग लगा देलियो? बोल। माँ मायामती काने आ महिनाथ बाबा के कान कान के कहे, ए रो महिनाथ, आय छोटका बेटा लक्षण के तू की कह देलहिया जे आय लक्षण ने भोजन करे छै, ने गिलास में दूध पिए छै। आइ जे लक्षण कानब कानै छै, जे दिन कारू मरले रहे ओहो दिन एहन कानब लक्षण नहीं काने। तोहर माइत दुर्माइत भए गेलो या कोई डनिया जुगनिया तोरा माइत के हार लेलको या? हे रे मैना, और की यार मैता हेरो बड़का बेटा किया यारे मैता रे, हेरे दूर मैत भेलौ बड़का बेटा। बेटा महापुरा माइत दुर्मैत भए गेलौ तोहर, कोई डनिया जुगनिया तोरा माइत के हार लेलको या? चलें पुरस्कार की ओर। आप हैं सुरेश प्रसाद यादव दरोगा साहब के सुपुत्र हैं राजेश प्रसाद यादव, बिहार विशेष सशस्त्र पुलिस। श्रद्धालु की ओर से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। महिनाथ बाबा के जे माँ इतना गो बात कल के महिनाथ बाबा कल के माँ हम समझ गेलियो तू कते एलही है, लक्षणा के परिबी में हमरा लगेलही है। जाओ लक्षणा के परिबी में हमरा लगेलही त भले ले सब बात तू सुन ले। दुश्मन कारू के पूजा करे छौ, जे कारण ब्राह्मण बाबा सब हई तो दुष्ट के हमरा मारे। दुश्मन के कलियो कारू के पूजा करना छोड़ दे, नाम लेना भूल जो हमरा मुहा मुही कह दिलको जे कारू भैया के नहीं पूजा करना छोड़बो, नहीं नाम लेना भूलबो। दुश्मन ले 7 गो गाछ चंदन के चेला चिरा के घनुआ लार के ढेरी के तरह ढेर लगेलियो ये, काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारबो। तू जे हमरा लगेलही श्रद्धा विश्वास के साथ जे महिनाथ पंडित के कहबे भाई छियो आग में नहीं जलाही, तो तोहू सुन ले। तोरा कोई से हम जन्म ले लियो, ये जय दिन से बुझे समझे वाला वाली तोहर सारी बात मान लियो, फिर तोहर बात मानबो। लेकिन आज जे दुश्मन के विषय में हमरा कहबी जे भाई छियो आग में नहीं जलाही, तो आज तोहर एको गो बात मैं हम नहीं मानबो। बाबूजी इतना गो बात कहे के महिनाथ बाबा द्वार पर चल जाए छे, my धरती पर मरछा के गिर जाए छे। लछन जे घर में छिपल रहे दौड़ के एले, my के भरि पांच के उठा लेल के कहलियो रे न my भैया लग नहीं छो, चल भैया हमरा आग में जला के मार देते मर जेबे, लेकिन हमरा कारण जे भैया तोरा एगो कठोर वचन कह देतो सुन लेबो, पहलिए my हम जहर विष खा के मर जेबे। My के साथ लगेने लछन आंगन जाए छे, आंगन में कारू बाबा के पत्नी मचिया पर बैस के बाल झाड़े रहे, भाभी के चरण में लछन गिर के काने लागले, भाभी माँ काल्ह भाभी और देवार के नाता टूट जैता। कृष्णावती कल के किया भाभी देवर के नाता टूटते की भेल किया काने छो। सब बात लक्षण बतावे जे कारू भैया के जे पूजा करे छियै ओहि कारण बड़का भैया हमरा लिए चेला चिरेलकै ये काल्हि 12 बजे दिन में आग में जला के मारत। कृष्णावती कल के सुना भाईजी हमरा से ज्येष्ठ छे, भाईजी के मुहा मुही हम नहीं बोलबे, किया तो भाईजी के भी मर्यादा छे, ओकर मर्यादा के हम भंग नहीं करबे, लेकिन तोरा बचे के उपाय हम बता देबो। भाईजी जे तोरा पर क्रोधित छे, भाईजी के आंख से ओझल महीना 6 महीना साल भर भए जा, कोनो कोर कुट में तो रिश्तेदारी भाई के चल जा, भैया के गुस्सा शांत भए जेतौ लौट के चलि अइहो, वएह भाई तोरा अपना लेतौ, नहीं कहीं जेबहो तो चल जा हमरे नैहर बिजुलिया। लछन मन में सोचे भाभी माँ ठीके कहे छे, नहीं महापुरा में रहबे नहीं भैया आग में जला के मारते। बाबूजी ओहि जगह से लछन मन में सोचे हम तो भागि जेबै, गैबार हम ही छियै, गाय के पानी पिलबै छियै, हम ही चराबै छियै, हम ही आ भागि जेबै, गाय के कोनो कष्ट हेतै तो पाप हमरा लागतै, एहिसँ बढ़िया हम जाइ छियै एक बार गाय बछरू से क्षमा मांगि लै छियै आ तब हम भागि जेबै। कानल कानल लछन गाय बछरू लग लहठा बथान पर जाय छै, जहिना लछन कानल कानल लहठा बथान पर पहुंचे छै, आंख से जे आंसू लछन के गिरे रहे, श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब कानल कानल जे लछन जाय रहे, लछन जे लहठा बथान पर पहुंचे छै तो लछन के कानब सुन के लहठा बथान पर गाय बछरू मनहा सार सेलार मारे लागे। सज्जन वृंद गाय सेलार मारे, बछरू सेलार मारे, बड़ा शौक से कारू बाबा मनहा सार के पोसने रहे, मनहा सार कारू बाबा और लछन बाबा के बोली भाषा के बुझे रहे। आ मनहा सार के बोली भाषा के भी कारू बाबा और लछन बाबा बुझे रहे। दौड़ के मनहा सार चले ले लछन लग, लछन से 2.5 दिन के बोर रहे, लछन लगेले लछन के कहे रे लछन हमरा मैया धिया के रोक के आंगन गेलिए काना लेलिए की भेलो तोरा के की कहलको। मनहा सार के गला में लपेट के लछन काने आंसू गिरे, एओ मनहा भैया तोरा मैया धिया के जे पानी पिलावे ले गेलिए रे सरहा घाट पर चला के ढेर देखलो रे, हमरे लिए उ चेला के ढेर भेलै। काल्हि 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देतई। मन भैया मनहा सार कल के तोरा आग में जला के मारतो। क्या दुश्मन है दुनिया में पैदा ललके जे हमरा के बाहर के आग में जला के मारतो। यह कारण कानल नहीं हमरा ल याद छौ जे कारू बाबा मरे के बेर में हमरा की कहे के गेले रहे। तू भूल गेले भी कारू बाबा के बात के, हम नहीं भूलिए। ये मनहा सार कहे लक्षण के कारू बाबा मरे रहे मनहा सार के बोले के रे मनहा सार के कल के रे मनहा, हमरा परिवार में हमरा मरे के शोक सदमा जतेक हमरा छोटका भाई लक्षण के ये हमरा परिवार में ओती ककरे नहीं छे। तो एगो भाई आए लक्षण के इस दुनिया से जा रहले ये, तो लक्षण के सुरक्षा तोरा पर सौंप के जाय छियो जे लक्षण के लिए तू भाई के बदला भाई बन के रही है। जंगल झाड़ में कोनो दुख विपत्ति पड़ते तू एकर सहारा बनी है। मनहा सार कल के ऊ बाप कारू बाबा के हम नहीं भूल लिए। तू आंसू के पोछ हमरा कान में तू बता जे के तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो। हे रे जे दुश्मन तोरा कल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, वही दुश्मन के नाम जो तू हमरा कान में बता दबही, वही दुश्मन के नाम जो हम जान जेबो काल ने दुश्मन आग में जला के मारतो। आ ओई दुश्मन के दुनिया में जिंदा रहे ले देबै तब न तोरा आग में जलेतो। जे दुश्मन तोरा काल 12 बजे दिन में आग में जला के मारतो, ओई दुश्मन के धुआं जो हम आए तोरा साँझ पड़त नहीं देखा दी त कथी ले हम गाय के कोई से जन्म ले लिए रहे। मनहा सार के शब्द सुन के लक्षण काने लगे। आहा देखो ते ई जात के जानवर छिए, एकरा हम पानी पी ले लिए ये चरेलिए। एकरा के तुगो ज्ञान छे जे काल्हि आग में जलेते ओकर धुआं आए हमरा देखा देत। आ जे भैया एक कोई से जन्म लेलकै है, ओहि भैया के बुद्धि ज्ञान विवेक कते हरा गेलै, नष्ट भए गेलै ये जे हमरा आग में जलबै ले तैयार छै। यह कारण बूढ़ा बाबा सब कहे रहे जे मानव के सिर पर से ते बांध लगावे आ जानवर के सिर पर से ते बांध छोड़ावे। फिर लक्षण चिंता के त्याग दिलकै, चिंतन जो हृदय से करे लागले तो लक्षण मन में सोचे मनहा सार तो हमरा बहुत बड़ा बात कह दिलक। ई जे कहलकै जे काल्हि तोरा आग में जला के मारतो ओकर धुआं आए देखा देबो, हमरा तो बड़का भैया आग में जला के मारते, हम नहीं कहबै एकरा भैया के नाम, हम भागि जेबै। गाय बान्हल रहते, लोग सब आपस में कहते जे गाय किया बान्हल छे, तो जकरा जानकारी रहते उ कहते महिनाथ पंडित के डर से लक्षण भागि गेलै। ओहि बात के जब मनहा सार बुझि जे सुनि जेतै, ई मानव के भाषा के बुझै छै, ई बात के समझ जेतै, आ भैया कहीं बैसल रहते, भैया के ई जाके सिंह से जिघात कए देतै। भैया के जब मनहा सार मारि देतै फिर हम भैया के से नहीं तो भैया हमरा आग में जला के मार देतै, मर जेबै, लेकिन ओहि बड़ भाई पर नहीं हम हाथ उठेबै, नहीं लाठी उठेबै, नहीं मनहा सार से मरबै। दौड़ के लक्षण चलि जाइ छै, टूटल झोपड़ी लहठा बथान पर रहे, ओहिमे मोटगर रस्सी रहे, मोटगर रस्सी ले आबै छै, मनहा सार के गला में लपेट के मोटगर खुट्टा में मनहा सार के बान्हि के अलग हटि जाइ छै। जे नहीं खुलल रहते आ नहि भैया के ई जीव घात करते। कवि लिखलखिन ये बाबूजी, जो तो को काटा बोवे ताही बो तू फूल, ताही फूल का फूल है वाको है त्रिशूल। एकर अर्थ भेलै जे यहाँ के लिए कांटा बुनैये ओकरा के लिए यहाँ फूल बुनियो, यहाँ फूल बुनलिए यहाँ के फूले मिलते, उ जे यहाँ के लिए कांटा रोपलकै ओकरा 3 गो सूल वाला कांटा मिलते। महिनाथ बाबा लक्षण के लिए चेला चिड़ेलकै, लक्षण आब महिनाथ बाबा के बचाबै के लिए सोच रहलै। लक्षण जे बगल भए गेलै मनहा सार कहलकै रे लक्षण ठीके लागै छौ तोरा मैत के आइ कोई डेनिया जोगिनिया हेर लेलको। सुन हे रे माघ महीना पलवा जंगल में हमर जन्म भेलै, ठंडी के कारण हमर my मर गेलै, my के कारण हम मन्हुआल रहे रहिए, वह कारण कारू बाबा हमर नाम मनहा राखलकै। माघ महीना के भीषण ठंडी में कारू बाबा एक कंबल में आधा अपना ओढ़लकै आधा हमरा बढ़ा के जिंदा राखलकै। अपना जीवैत जिंदगी कारू बाबा कहिए ने हमरा गला में रस्सी लगेलकै ने खूटा में बांधलकै। आए दुश्मन हमरा गला में रस्सी लगा के खूटा में बांध देलिए। तू जे कारू बाबा के सहोदर भाई नहीं रहती, हम जे कारू बाबा के पालल पोसल नहीं रहती है, ई रस्सी के तार के तोरा हम जीवघात कर देती हो। लक्षण कल के शांत भै जा मुन्हा भैया, शांत भै जा मुन्हा। सार कल के पहले बता हमरा गला में तू रस्सी किया लगेली। कल के तू बातें एहन बोल हो जे तोरा गला में हमरा रस्सी लगबे पड़ल। तू जे कहलो जे काल्हि आग में जले तो ओकर धुआं आए देखा देबो, बड़का भैया हमरा आग में जलते, बड़का भैया से हमरा विचार के मतांतर छै। हम कहै छियै कारू भैया के पूजा करबै, उ कहै छै नहीं करे देबो। एहि कारण हमरा दोनों भाई में मतांतर छै। एहि बीच में तू किया पढ़ के हमर पक्ष लए लेलहो आ कहलो आय धुआं देखा देबो। मनहा सार कल के जे महिना पंडित तोरा लिए चेला चिरा देलको ये आग में जलबै ले, काल्हि आग में जलेतो तू कहै छी भाई। कल के सुना हे हो भैया के बुद्धि ज्ञान विवेक हरा गेलै, नष्ट भए गेलै, हमरा आग में जला के मारै ले तैयार छी। हमर बुद्धि ज्ञान विवेक नहीं ने हरेलै जे ओहि बोर भाई पर हाथ उठा लिए लाठी उठा लिए तोरा से मरबा दिया। आइ ने भैया हमरा आग में जलबै ले तैयार छै। जै समय में my के गोदी में हेबै तऽ भैया हेतै 12-15 बरस के। किया 3 भाई से बड़का भैया बोर रहे, हम 3 भाई से छोट रहे। एको दिन बड़का भैया my के गोद से अपना गोद में हमरा लेने हेतै, दुलार मलार कने हेतै, चुम्मा चाटी लेने हेतै। एको दिन जब बड़का भैया अपना गोद में हमरा खेलेलकै, भैया के अधिकार हमरा पर भए गेलै, एक चात मारि सकैया, दामस दए सकैया। हमर धर्म नहीं छियै ओहि बड़ भाई पर हाथ उठा लिए लाठी उठा लिए तोरा से मरबा दिया। जे भैया हमरा गोद में खेलेलकै, दुलार मलार केलकै, चुम्मा चाटी लेलकै, ओहि भैया के मोनहा ओहि भैया के कोना कोना के भैया? केकरा कहबै भैया महान? कोना के ओहि भाई के मरबै? सुना, भैया के डर से हम भागल जा रहलियै ये। तू हमरा भाई के भाई पर नजर उठा के नहीं देखियो, नहीं तो तोरा अच्छा नहीं हेतौ। बाबूजी, इतना बात कहे के लक्षण ओहि जगह से भागै छै। लक्षण मन में सोचे, भाभी माँ कल के हमरा नैहर चलि जइयो, भैया के ससुराल जेबै, 6 महीना साल भर गुजर नहीं जेतै। किया तऽ भैया के साली सरोज हमरा से मजाक करतै। ऐसा अच्छा हमर मामा जे आबै रहे तऽ मामा कहे रहे, कारू लक्षण एहन स्वभाव के भैगना जे ननिहाल में बसे ने, आधार संपत्ति कारू लक्षण के नाम लिख देबै। इएह मौका छै, भाग के डुमरी ननिहाल चलि जाइ छौ, नाना मामा के गाय भैंस चराब, वहीं रहब, एहि दुश्मन भाई के हाथ से नहीं मरब। ओहि जगह से लक्षण भागल भागल डुमरी ननिहाल के बाद धए लेलकै। महपुरा से 2.5 किलोमीटर पश्चिम गेलै, मररिया नाम के खापैट रहे। ओहि जगह जब लक्षण जाइ छै, सूर्यास्त भए जाइ छै, अन्हार भए जाइ छै। लक्षण मन में सोचे, डुमरी ननिहाल बहुत दूर छै, नहीं जा सकबै रात में, अंधेरी रात छियै। आ ननिहाल जे भागल जाइ छियै तऽ भैया के जे आग में जलबै के मन हेतै तऽ ननिहालो से हमरा बोलबे लेतै। किया ननिहालो में हमरा भैया के मुंह पर कोई बोले वाला नहीं छै? कथी ले डुमरी ननिहाल हम जाय? जे कारू भैया हमरा जिंदा में कहलकै रे, मरलो में पूजा करबी तऽ भाई बन के रहबो, ओकरे पूजा करे के कारण ने आए दर दर के ठोकर खा रहलियै, कोई हमर सहारा नहीं बनै छै। आइ वएह कारू भैया के नाम जपि जपि के एहि हर के रेह में हम प्राण के त्याग देबै, अन्न जल त्याग के। लक्षण ओहि हर के रेह में मुरघुसिया देने छै, कारू बाबा के सुमरन करे, हो कारू भैया, भैया, जिंदा रहो, गोद में बैसा के माखन मिश्री खुआ मलाई खिलावे रहो, मर गल हो, लक्षण के फांसी के फंदा पर चढ़ा दिल हो, तोरे कारण आइ प्राण के त्याग रहलियै। लक्षण के शाम से कानैत कानैत सवेरे 6 बज जाइ छै। 3 शाम अन्न के कारण भए गेलै, कहबै कोना? ता लक्षण संकल्प लेने रहे, जा तक कारू भैया के पूजा नहीं करबै ता तक भोजन नहीं करबै। सवेरे में महिनाथ बाबा पूजा करे ले नहीं देलके, फूल के धरती पर गिरा देलके, दूध के हरा देलके, पूजा नहीं केलके, चलि गेलै गाय में आ गाय लए के एलै, फिर साँझ में भागि गेलै। सवेरे 6 बजे से 3 शाम लक्षण के अन्न के कारण बीत गेलै। पेट पीठ में समा गेलै, कारू बाबा के खाली सुमरन करे। बाबूजी, लक्ष्मण जे जार बाजार काने रहे, ओहि समय में संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला में धुनी रमेने रहे, आसन जमेने रहे। लक्ष्मण के कानब से बाबा ओघरदानी नक्षेश्वर नाथ के आसन डोल गेलै। बाबा नक्षेश्वर नाथ ओघरदानी संत बाबा कारू के अंतर ध्यान में कहे, धीरे तोहर जीवन छ, जे भाई तोरा लिए धन संपत्ति त्याग देलकै, अन्न जल त्याग देलकै, मरनासन पर पहुंचल छ, तू निश्चिंत भए के धोनी रमिनी छो। बाबूजी, संत बाबा कारू अंतर ध्यान में देखे जे सही में हमर लक्षण प्राण त्याग रहले। संत बाबा कारू अंतर ध्यान के त्यागै छै आ जहिना ढेन गाय बछरू के कारण होकरल द्वार पर आबै छै, ओहि समान संत बाबा कारू बाबा बैद्यनाथ धाम भूत बंगला से आओ ये वायु के बेग से संत बाबा कारू लछन के नजदीक आबै छै। लछन आंख बंद कयने रहे, कारू बाबा के सुमरन करे। संत बाबा कारू भरि पांच के उठा के गोद में बैसा ले। की भेलो, किया कानै छी, किया सांस सुकरे छो, किया घर द्वार छोड़ के मररिया खापेट में लिहिया? कारू बाबा के गोद से उतर के लछन भाग जाए। के छो तू? हमरा भगवान दुख दल के मररिया खापेट प्राण त्याग ले लिए, तोरा कोन दुख कोन विपत्ति जे मररिया खापेट हो? के छो तू? कारू बाबा कहे, लछन किया ना बोले छी? तोहर सहोदर भाई कारू छी। लछन कान है, कारू भैया हमर मर गेलै जहा दिन बेमनमा मरलै, वह दिन लछन के फांसी के फंदा पर चढ़ा देलकै। वह दिन बेमनमा लछन के भूल गेलै। कारू बाबा कल के तोरा नहीं भूल लियो, ये किया कानै छी, की भेलो बोल? कारू बाबा के गला में गला मिलल छन कानई। तू जे जिंदा में कहलो रे मरलो में पूजा करबही ते भाई बहन के रहबो, हृदय में गांठ बांध लेलिए, जा तक कारू भैया के पूजा नहीं करब ता तक भोजन नहीं करबे। तोहर पूजा करे के कारण बड़का भैया हमरा मना करे जे कारू के पूजा नहीं कर। हम मुहा मुही कह दिलिए जे भैया के पूजा हम करबो, हमरा खेनाइ छोड़ा दो नहीं खेबो, जल पीनाइ छोड़ा दो जल नहीं पीबो, लेकिन कारू भैया के पूजा नहीं छोड़बो। ओहि कारण बड़का भैया 7 गा चंदन जे तोरा हाथ के लगायल रह ओकरा कटा के सरहा घाट पर घनुआ लार के ढेरी के तरह ढेर लगेलकै। आइ 12 बजे दिन के समय छै, आइ 12 बजे दिन में हमरा आग में जला के मार देतै। से भैया हो सहोदारा के नाता हो, हे हो टूटिए जैतो हो, कारू भैया मार देतै दुश्मन आग में। हे हो जला। सहोदर के नाता टूट जेता, आय हमरा आग में जला के मार देतै। संत बाबा कारू कल के रे दुश्मन, माय के दूध छोड़ली तोरा हम संग लगेलियो, गोद में बैठा के माखन मिश्री खुआ मलाई खिलेलियो, पेट लगा के सुतेलियो, एक पल तू हमरा से अलग नहीं भेली, हमरा मरम के तू नहीं जान ले। जा बड़का भैया तोरा आग में जलबै ले, चेला चेरेल को जाके वही चेला पर बैठ जाती है, कहती है चेला में आग लगबे, तोहर जे एगो रुआ जर जेती हो, बाल बाका भै जेती हो, कारू के पूजा करना छोड़ देती है, नाम लेना भूल जेती है। चल बोचही में स्नान कर, धोती को वरना पिन्ना कर, चल चेला पर बैस गई है। लक्षण काने लगे, जिंदा में जे वचन दिल हो तोहर वचन पूरा नहीं भेल, मर गेल हो, भूत भए गेल हो। भूतो के लोग विश्वास करे छै। आब तोरा बाप के हमरा विश्वास नहीं छ। ऐ मररिया खापट में हर के रे में मर जबै, तोरा नाम में कलंक नहीं लागतो। लोग कहते अंजल त्याग के लक्षण मर गेले, लेकिन वो 7 गा चंदन के चेला पर जाके जब मरबै ने, लोग कहते लक्षणा कारू के पूजा करे रहे, लक्षणा के जला के महीना पंडित मार दल के कारू बचबे ले नहीं। मर जेबै भला छ, लेकिन तोरा नाम में हम कलंक लागे ले नहीं देबो।